नमस्ते नमस्कार प्रणाम सब गोटे के। आइ हम देखा रहल छी अहाँ सबके नींबू के पेड़। देख सकै छी अहाँ सब जे ई नींबू के जे पेड़ छै से सब दिन फड़ै छै। ई नहि छै जे कहियो नहि फड़ै छै, सब दिन फड़ै छै। हरदम फूल देत, फड़त, फेर फूल देत, फेर फड़त। जेकि बारहो मास छै नींबूके नियम जे फड़िते रहतै, कहियो नहि बन्द होइ छै फड़नाइ। आम सब भेल जे एक सालमे एक बेर फड़ल, लेकिन नींबूके पेड़ एहन छै जे हरदम फड़ै छै, हरदम टूटै छै, एहिमे से गिरै छै, लोक सब लऽ जाइ छै तोड़ि ताड़िके। तब पर भी एहिमे नींबू कहियो कम नहि देखबै। एखनो एतेक नींबू फड़ल छै से देखियौ, अहाँ सब देख रहल छियै, खूब फड़ल छै एखनो। यदि गिनती करल जाय तऽ कमसँ कम 1000 से तऽ कम नहिए हेतै, ज्यादा ही हेतै, गिनतियो नहि कऽ पेबै। आओर एहिके बगलमे एकटा नींबू आओर छै। ई नींबू अहाँके गोल छै, गोल होइ छै ई नींबू। देखिए रहल छी अहाँ सब वीडियोमे, ई नींबू गोल छै लेकिन बड़ी बड़ी होइए, लतामके जैसा। जतेक बड़ा बड़ा लताम होइए ने, ओतेक बड़ा बड़ा ई नींबू होइ छै। अभी तऽ बच्चा छै, छोटा छै अभी नींबू, आओर बड़ा हेतै ई। एकदम जब पकि जायत तऽ पूरा लाल भऽ जाइ छै, पियर पियर कलरके। बहुत सुन्दर नींबू छै, गोल गोल। एहिके बगलमे एकटा अपना आरके देहातीमे जे कागजी नेबो कहै छियै, से देखियौ, ई कागजी नेबो छै। इहो खूब फड़ल अइ, लेकिन ई सब दिन नहि फड़ैए। ओहिमे देखियौ, ओहोमे एखन छोटे छै, कोनो नमहर नहि भेल छै। ओहो नमहर नमहर होइ छै, बड़ी बड़ी, एखन ओहो छोट छै। ई अहाँके सालमे एक दू बेर फड़ै छै, ओना तऽ सब दिन नहि फड़ै छै ई। लेकिन एहिबेर लेकिन ओहो खूब फड़ल अइ। देखिए रहल छी अहाँ सब, देखियौ फूलो देने छै। ओहि फूलमे फेरसँ हेतै नींबू, बतिया एकर फड़तै। ई अहाँके गोलका नींबू छै, ओ लम्बा वाला छै।